भाई कृष्ण भोग पार के लिए है। देखियो भैया कृष्ण जी के भोग, कृष्ण भोग, कृष्ण भोग। भाई देखी तो कुछ मीठ है तो भाई में से हिस्सा दो दिया कंटा। ऑलमोस्ट पाई गजब के मीठ छे भाई। रंग बिरंग के पहिल पोटी देखी ने जुतलियो हमी भाई। टा माछ भेलै ढोल लग आबि गेलै रे का कर त भगा दे त की कमाई करतै। टाइम भेलो पर ने बाप पोठी खाइ खाइ छै जे बड अइया लगले टेटनस के सुई। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हमर दूटा भैयारी छथि एतऽ दियादमे, तऽ ओ आम तोड़ला है कतहु कृष्णभोग, तऽ बजेला है जे आम खेला। तऽ चलल जाय, रौद तऽ छै बड्ड कड़ा लेकिन जेबै आ तकर बाद बंसियो खेलेबै। रौदके स्थिति तऽ देखे रहल छी केहन छै खतरनाक, लेकिन बजेलखिन हँ तऽ जेबै। चलल जाय, रौद देख लियौ। भाई कृष्ण भोग पार के लिए है। देखियो भैया आब हम सब, तू तऽ आम नहि खेबै, तोरा पेट में पकड़ लै छौ, तोरा पेट में धऽ लै छौ ने। कृष्ण जी के भोग, कृष्ण भोग, कृष्ण भोग। भाई देखी तो कुछ मीठ है तो भाई में से हिस्सा दो दिया कंटा। छिलका लागल कहीं तो पेट में दुखा। आब हमर वाला के की सीन छै देखै छी। हैं? आम चोरी का खाए में बहुत फायदा है शरीर में। कथी? सबटा खत्म कऽ देने छै भाई जेकर छै। जे करे रहे खत्म नहीं कर, मार दो। ऑलमोस्ट पाई गजब के मीठ छै भाई। कहने रे कू देखो छी कोयल, कोयल कू कू बाज बाज। ओकरा जूम कए ले, बहुत दूर छै लेकिन हम ओकरा जूम कऽ कऽ नहि छी लग। कू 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 कू। ई अहाँके मिथिलामे आब आम अहाँके अखन पकनाइ तऽ नहि शुरू भेलैए, लेकिन अचार बनबै लए देखियौ अचारो बनबै चालू छै। आम अखन अहाँके फाड़ावला कुच्चा अलग अलग तरीकाके अचार बननाइ अहाँके एकदम नया अइ, फ्रेश बनल। ई अहाँके बनत, अगर जो घटलै तऽ ई तोड़ल जेतै। मतलब अचारमे कॉम्प्रोमाइज नहि हेबाक चाही, बुझि गेलियै। आमके अचार सब ओहिठाम बनैत हैत। अचार आमके नीक लगैए कि नहि से कमेंटमे बताउ, आ कोन अचार अहाँ सबके पसन्द अछि सेहो बतायब। माछ ले रोटियो लगे के जाय पड़ै छै। चालू छो भाई? हाँ चालू छै ने रोटी। हम लोग गरीबी देखे हैं भाई। गरीबी देखे हैं मछली, इसलिए पोठी को भी खिलाएंगे रोटी। चल माछ मारे के स्कीम चालू छै, पोठी मारे के। देखी रे भाई, ओहि दिन गाड़ी में एक आदमी भिड़ा देलको, बचि गेलै, टायर तोरे मरि जैते। पोखरि के अहाँके हाल बेहाल छै, गाछ ताछ पूरा देखा रहल है। सब गेला है बंसी लाबऽ। देखियौ विचित्र हाल छै, सुखा रहल है। आब माछ मारि लै छी, कोन ठीक अंदरे में माछ अपने मुने मरि जाय गर्मी से। कते सुंदर लागि रहल छै ने देखैमे। बस एकेटा कमी छै जे पोखरि गन्दा भऽ गेल छै और पानि जे छै अहाँके से बहुत कम भऽ गेलै बरसात जे नहि भऽ रहल। देखियौ घाट सब अहाँके अंदर वाला देखा रहल छै, सब नहि देखाइ छलैए। पानि बहुत जरूरी छै। पाछामे जे रौद उगल छै तऽ अखन इंस्टाग्राम पर एकटा फिल्टर बड़ा ट्रेंडिंगमे छै, लागै छै वएह फिल्टर लागल रहै, लेकिन फिल्टर नहि लागल छै, रौद उगल छै। चलिए भाई सब हमर आबि गेल, बंसी लऽ कऽ गेलै लाबै लए, ओकरे घर पर राखल छै। एकटा ये आयल डंटा लऽ कऽ, दूटा बंसी आनलियै, तीनटा, तीनटा, तीन आदमी तीनटा। पोखरिमे एतनी पानि छै जे हमरा सबके बुझाइए माछके देख कऽ पकड़ि लेबै नहि रासू भैया, देख कऽ मारि लेबै दाँइसँ। पूरा आर पार देखाइ छै रे। अथी सब सेहो छौ, दीप सब राखल अन्दरमे। नहि दीप डोका तऽ छौहे। मछली सब अथी दीपावली में हेतै। लागै छौ कि सिनेमे के शूटिंग में जा रहल है। टी शर्ट जे बुझाइ छौ। हे की भेल रौ भाय? टुकड़े टुकड़े भऽ गेलै, हम जे खराब भेलियै। एगो खाना खसलियै धपाक से। मैं बाहुबली पार्ट 3 में तोरे रखतो महेशमती बाहुबली। वेट बढ़लै ओहि दिन हमर। ओहि दिन बढ़लै तैं टूटि गेलै। भोज भात देने छलै ने टाइट में। महेशमती बाहुबली नहीं रे आसू भैया, तू यहीं में निकल, मैं पोखर में से हाथ में बचा लेने। नहि जंग जीत। बाहुबली में निकले नहीं चाहे भाई। माछ नहीं खाइ छौ? पानि बाटे देखै छौ डंटा लऽ कऽ, बुझै छै घीच लेत हमरा, ताहि दुआरे। देखाइ छै। हँ। पनिया ओढ़ि कऽ मार भाई। सएह लागै एकटा पन्नी ओढ़ि कऽ बैसल। कारी बनि जाउ अपना से। नहीं रे आसू भैया, तऽ नहि हेतौ। नहि खाइ छी। अथी कर ने भाई, बोर सब फेंक कऽ जमा कर, हाथे लऽ कऽ पकड़ि ले। ठीक पहिले हमरे हेतौ माछ, कियाकि खेलकौ हमरे में। आब देखी की होइ छौ से। भागो गेलै तो। अहिया अस्त्र ले लियौ हाथ में। वीडियो में कम से कम इज्जत बचा लिया रे माँ। एतऽ नहि छलै ओ कोना पर से। रुक ने भाई, कतो ने कतो तो खेबे करते की। देखी ना, खाली खा लो भाई, तब हम अपने सन के मुंह कऽ दो। जा बोर छैये छैये रे, बोर छैये। रुक, एक हाथ वीडियो बना रहल छी ने, इहो कहि सकै छी। ए, ओ देखाइ छै पोठी देब मम, पोठी सब तऽ हौआ छै। तें ने अइया रुक ने भाई, एकटा हमरा मार देने तीर 2 बेर नहि भेलै, वएह बोर लागल छौ। एहि बेर एतौ छोटकिनमा पोठी सब छौ। भूख नहि छै लागल भाई, भोज खा के लोग आदसा के घच घच खैतो माछ। और महाबुर्बक बना देलको रे भाई। पहले वही जहला के लिए पहिल पोटी देखी ने, जीतलियो हम ही भाई। आंसू भैया बम मार के देखो। कोनो हम पोठी मारै छी जे हम आगे। वो जे छोड़ ने, लेकिन बम से जीत गेलियै ने। माने रे देखी पोठी के हिम्मत जश्न छलैया ई। आ फेंक देबै एकरा, बहुत टेंशन होइ छै। नहि छोड़ दे, घर के लोग सब कान देते। नहि एकटा बाल्टी ने भाई, माछ भेल उहे। जो जल्दी जो लगा ना एकटा बाल्टी। हाँ लाग लाग लाग। 20 बोर में 10 टा मारे के छै, आ नहि भेलै मारल तऽ अहाँ हेलबै पोखरिमे। चलू तैयार रहू अहाँ। 10 टा बोर अहाँके 20 टा बोर भेटल। 20 बोर में 10 टा पर हैया। आब अहाँ जतऽ मारबै, नहि खेलक तहन तऽ बुझियौ तुरंत कूदऽ पड़त। कह दै लीर साहब। लीर साफ कऽ रहलै भाई, बाजी लगा लेलक। पसारी माछ अहाँके जे बंसी खा, बंसी खा। एकटा माछ भेलै, ढोल लऽ कऽ आबि गेलै रे काका। बहुत संघर्ष छै। चलू ने अहाँ पहिले साफ कऽ अहाँके देखे लै छी पावर। एगो भेलो प्रावती आसुरा के मुँह दै ने, पूरा दियाद भिड़ गेलै माछ चढ़बै ले। आशा का ऊपरो में घर बनेथिन। ई रंग बिरंग के बच्चा में करै छलियै। नहीं नहीं भाई, कतबो छै तऽ बेसी ओ सही केलकै। जाइते से आदमी एहन मारते सीधा। इहो अपने सबके मलहा छथुन, इहो अपन पोखरिमे आब माछ मारै लए। लेकिन अखन इनका हेतै तहन ने बुझबै। हम एते डोलेला पानि के आधा घंटा एतऽ हम सब ओकरा हकार नोत दऽ के जमा केने छी माछ के। तेरे नाम सिनेमा के सलमान खान जेना बैसल छै, माछ होइते नहि। की कहलहुँ अहाँके हम? अहाँके तऽ 20 टा बोर खेबो नहि करत, गैले जायत। अहाँके माछ मारै लए एहन खुश भऽ जाइ छै भाइ। टा पोठी खींच तहन खुशी देखा देबै केना होइ छै। जी हारि गेलियै। हैत तहन तऽ मारिए लेब। खेबे नहि करत, तें ने कहलहुँ। अहाँके 20 टा मारै लए अहाँके काल्हि भोर तक बैसऽ पड़त। एकर मतलब कमजोर छै एहिमे माछ। कमजोर की, सबके चमनप्राशा कम्प्लान चालू कर लिया। देखियौ जहिया बढ़ि जाए। लोडो एना के करै छी रो? नीचा गिर जेतै। नीचा गोरे राख, तोरे तेरा माछ छौ, जल्दी राख। एतऽ सुखाओ गेलै। गेलै। पोखरि में धऽ दे, भगा दे। माछ के नहि सुखाबै के छै। लुधक, लुधक ने जल्दी। ए, रुक। लुधक ने। ए, रुकते तखन ने। हाँ, निकालबी के ना। हम्म, हाथ में तुरंत टेटबा के सुइया दूटा घोपा देबो। हाँ बस सीख गेला रे। पहिले रे कैटा छौ, कैटा गिनी तऽ माछ। माछ छोड़ि तऽ छै। कैटा छी गिनही ने, कै आदमी छी। आ, छोड़ि। अपना सब 5 आदमी छी, माछ कैटा भेलो से देखी। आ तऽ कही भैया सबके माछ माछ में की भऽ गेलै? 2 दू 3 कुत्ता के खुआ दे। हाँ। 4 चारि, चारिटा भेलो। 5 4 3 7टा भऽ गेलो। ए 8 टा छै। 8टा भाई, हमरा तऽ 5 आदमी छी, माछ 8टा छौ। 7टा छौ। जो 3 आदमी के और बजा के ला दोस्त के, तू सबके भऽ गेलै 7टा छै। काउंटिंग करै छै। हँसुआ, हमरा 5 आदमी छी, 7टा छै, 3 आदमी और बजा के ला, 2 आदमी के बजा के ला, हम आधे खा लेब। हमरो बहन के खुशी दी के पसंद छै। भगा दे तऽ की कमाइ करतै? टाइम भेलो पर ने बाप पोठी खाइ खाइ छै। ठीक है, बड आइया लगले टेटनस के सुई।